तोरा बाप के खाए तो क्या खाए ई छौड़ी कतऽ उल मार है से ने जाए के मालक हमर बेटी बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के कबले जगा के रखा, कबले जगा के रखब हम अपन जवनिया के। बलमा आई है बलमा कदर न जाने। हे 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 ए, अहाँ सबके सुधाय तुधाय नहि दे हैं? भौजी, भौजी भाग। ए ए कनिया, ए कनिया, मार बहे, देखा तऽ केना नाच करै छलै ऑर्केस्ट्रा नाहित हैं। एनो कहूँ बेटी पुतोह के लक्षण भेलै हन। ये भागू, ये देख ले। ये उ छोरा छपटा के देख के किया भागे छी अहाँ? छोरा छपटा नहीं छै, हमरा गांव के चाहिए रे भाभी, हमरा गांव के छै। पता है के होते हमरा सबके? के होते? हमरा सबके चचिया ससुर लगतै। चचिया ससुर लगत? हाँ। आनी अहाँ के ससुर यौ? हाँ, ये जल्दी चलू। आ ये, आ ये उ त देखे में छौरा टाइप के लगे, त ससुर अहाँ के केना भ गेल? ये देखे में छौरा टाइप के लगे है और पूरा टोला पर के चचिया ससुर लगथिन, सब लड़का सबके चाचा लगता, सब मौगी सबके चचिया ससुर लगता। देखे में एक रत्ती गो लगे है, अहाँ कहै छियै भरि गांव के कक्का चचा लागे है। ये भौजी, हमरा तो डर लगे, हमरा घर ला के नहीं कहीं कह देबे। अरे अहाँ के घर वाला के नहीं कहत उ कुछो, अहाँ टेंशन झूठो के ले रहल छी। अगर हमरा घर वाला के कहतै तो भौजी हमरा तब जाए की होते नहीं होते से नहीं जान। जल्दी भागो भौजी, चल चल। ये कनिया, ये ये रुकू ना, ये मार बहि, केना दुनू भागल जा रहल है हैं? ई सब सनक तऽ नहि गेलै हन बुझाता? बीच रास्ता पे आके डांस करै छलै कि नहिरा में एलै तऽ नहिरा में ना बढ़िया से रहतै, केना रास्ता पेरा पे डांस करतै? जा रहल छै एकरा घर वाला के सारा बात कहबै। जहिया से हमर भौ गेल हन नैहरा, आ तहिया से सब काम हमरा करऽ पड़ैया, बर्तन मजनाइ, चूल्हा सब मजनाइ तजनाइ, हर चीज करऽ पड़ैया। की करू, खानो बनबऽ पड़ैया, झाड़ू ताड़ू से माजऽ पड़ैया। रहै छलै कनिया तऽ कोनो काम नहि करऽ पड़ै छलै, आ कहलक हम जाइ छी नैहरा आ तुरन्ते आबि जाय, से अखन तक नहि आयल हन। रे भतीजा, केना तोहर कनिया एतो? ओकरा तऽ रील बनावे के भूत सवार हो। चाचा, ई की बाजै छ? रे भतीजा, सही बाजै छियौ। जब हम बाजार से लौट के आबै छलियै ने अपना गाँव, हाँ। तऽ तोरा कनिया के एगो महिला के देखलियै बीचे रोड पे रील बना रहल छलै। हे, ई की बात बाजै छ तू? अरे सही कह रहल छियै, मोटरसाइकिल से आ रहल छलियै, अगर हम हॉर्न नहीं बजतियै रहा तऽ तोरा कनिया के धक्का लागि जे। तोरा हमरा जे देखलको भतीजा तऽ 9 2 11 खेतिए खेती भागल। कहैत कहैत रहि गेलियै, ये कनिया रुकू ना, ये कनिया रुकू ना, की मजाल जे उ रुकतो। 9 2 11 दुनू महिला भऽ गेलो। ए बौआ, बर्तन बासन मारैत रहबा जिंदगी भरि, दिन समय खराब है। हम तऽ कहै छियौ अपना कनिया के बिदागरी कऽ के लऽ अयबा तऽ से में भलाई हो। चाचा, एहन बात छै ने, जाइ छी अखन ते सासुर, नहि हम बिदागरी कऽ के आनि लेलहुँ तऽ फेर कथी छोड़ि छाड़ि दै छी अखन ई सब। बोले जा रहल छै तब आ तो आनि के तब हम ओकरा बेइज्जती नहि केलहुँ तऽ फेर कथी लए हम एना। हे भगवान, ई जे हमर बेटी है, ई कतऽ जाए है, केकरा से मिले है, कतऽ रहे है से नहीं जाए, आखिर ये कतऽ है कि जाने के लिए। कतऽ जाए है अहाँ अपना बेटी के आ भेज दै छै रील बनबै लए रोड पे ना? रील बनबै लए? हैं? के बा, केहन बात कहै छी? केहन बात, एना, सच एना, बात बैठू। छुपै छै यौ। बैठू, हैं? बैठू, मान, बैठू। ताहि दुआरे अहाँ बिदागरी नहि करै छलियै? आइयो हैं? के कहलक कि हमर बेटी जाके रास्ता पे जाके रील बनबै है? के कहलक? हमरा सबके एगो चचा लगतै आ से कहलक हन। मार बात के सही है। तऽ सही नहि छै? ओ तऽ एहि दुआरे ओकरा ससुराल में मन नहीं लागे है। के सोच रहा है? हैं? अपना बेटी के चाहते हैं रील बना के वायरल कर दे, हैं? के सोच रहे हैं? अरे केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? हम किया चाहबै कि हमर बेटी वायरल हो जाए? अरे हम तऽ चाहबे नहि करै छियै, ई रील फील हमरा नहि नीक लागै है ई सब। हाँ, इएह दुआरे विवाह केलिए हन। अरे हैं? वाह, सब मीडिया वाला से आइन के भाई उतार के पेपर में कहाँ गए हैं? हे भगवान, की करिए? ने भगवान भी तामस में गुस्सा में है, कन किछु न किछु कह देते, कह लेते से हम की करिए? अब कतऽ गेलै छौड़ी, कहाँ खोजिए? 5 मिनट का टाइम दे रहे हैं, अब 5 मिनट में जल्दी से जल्दी आइए अपना बेटी के। हम कब आ रहे हैं थोड़ा, हम टाइम दे रहे हैं 5 मिनट। 5 मिनट, 5 मिनट, हाँ, 5 मिनट के टाइम दे, 5 मिनट में हम कतऽ खोजिए, कतऽ खोजिए, की कहिए, हम की कहिए? हमरा से समझ नहीं आ रहा। आखिर छौड़ी गेलै तऽ गेलै कतऽ, कतऽ गेलै? कहाँ गए है आपको बेटी? बुला के लाइए जल्दी। हाँ, नेमान, नेमान, उ जे पूर्वा पुरबाई टोल पर ने मटकोर होइ छै ने, उएह गेलै हन देखे ला। हाँ हाँ, मटकोर देखने के लिए गया है। हे भगवान, ई छौड़ी हमरा फसायत फसायत हमरा। शादी बियाह कऽ ले ससुराल में रहते आ ससुराल छोड़ के एतऽ पर आबै चल आबै है। की कहू, की कहू? ऐ ससुर जी, क्या सोच रहे हैं आप? 5 मिनट के समय दे रहे हैं आपको। अरे, पुरबाई टोल पे गेले हन, आ रहल हन, मटकोर में गेले हन। हाँ हाँ, डांस करने के लिए गया है, ऑर्केस्ट्रा के करने के लिए है, नाम खिला रहा है क्या? अरे नहीं नहीं, गीत गावे गेले हन। हाँ हाँ, फिर झूठ मत बोलिए, समझ लीजिए। 5 मिनट के समय दे रहे हैं, अपना बेटी के खोज के लाइए। हम आ रहे हैं बेटा, लट्टी करके हम आ रहे हैं। हे भगवान, की करियो, की करियो? अब कत्तो से खोज के रहिए। 5 मिनट के समय दऽ देलकै। हाँ, 5 मिनट हम कतऽ ये खोजे एकरा? की करिए? छौड़ी तऽ है, तऽ है कत्तो? मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल तुम्ही को दिया है, अब चाहे जो कुछ हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, मैं किसी से अब प्यार न करूं। देखी, तू नहीं डरबी, मगर हमरा डरे के होते ना। हमरा तो शादी बियाह हो गेलै, अब हमरा कैदा कानून से रहे के होते न। तऽ गाँव घर के लोग सब देखते तऽ की कहते? से देखी, घुसकी कोन छोरा मर्दा के संगे बतियाइ छै, अपना घर लाके छोड़ि देने। हमर नाम गाँव करबाबे किया ता परे। हाँ गे घुसकी, प्यार कर ले तू हमरा से आ शादी कर ले केकरो और से। ऐसन बात नहीं छै। प्यार हमहूँ तोरा से कैलियो, तूहो हमरा से कैली, मगर जे टाइम हम तोरा कहलियो शादी करेला, ओहि टाइम में तो तू पूना चलि गेली, हमरा से शादी नहीं कैली। और हमर बाबू और हमर भाभी दुनू मिलकर हमर शादी बियाह कऽ देलकै। अब तू ही बताए तो हम की करिए? हमरो मजबूरी हो गेलै ने। शादी बियाह नहीं करती तऽ हम कते दिन ले अपना बाप मतारी के दूरा पर रहितियै? हाँ, हम गेलियो पूना, तू बजाबे वाला साई के साथ झुनझुना। ऐसन कोनो बात नहीं छै। अहाँ चलि गेलियै पुना तऽ हमरा तऽ कोइ झुनझुना नहि बजेलियै। अरे, जे हमरा भौजी भौजी आ बाबू जे केलकै, से हम भौजीके आ बाबूके बात से हम शादी बियाह कऽ लेलियै। ऐसन कोनो बात नहि छै। खैर, ई सब छोड़, तू कते दिन नैहरा में रहबही? हम कते दिन रहबै नैहरामे, कते दिन रहबै, ओ तऽ हमरा नहि पता है। मगर एगो बात, हमरा जब तोरा से मिले के मन होइ छौ तऽ अपना घर लाके झूस पर टकर बोल के आ हम चलि आबै छौ ओतऽ से कि हम अपना लवर से जाइ छी मिलब। पता नहि, तोरा बगैर पता हमरा नीक नहि लगैत रहै छौ। तऽ एको रत्ती नहि नीक लगै छै। जतऽ जाइ छी, जतऽ तोरे याद अबैत रहै। तू कहै छी हम शादी कऽ के बहुते खुश छियै, हम शादी कऽ के एको रत्ती खुश नहि छियै। खुश न छही, से किया गे? पता है, हमर घर ला तोरा सब लेखन है नहीं है, बिल्कुल अलग तरीका के है। पता है, एक एक इतना बड़की छै, इतनी बड़की, ओकरा साथ जे हम कतौ जाइ छी बर बाजार तऽ सब की कहै ब देखी माय बेटा जाइ छी। जखन हमरा बहुते शरम लगैत रहे। सच में हमरा एको रत्ती पसंद नहीं है उ लड़का। हमर ससुरबा या बेटुल्ला से बेटी के संस्कार नहीं दे रहा है, खाली बेटे नैहरा में रखा है आ ससुरा में नहीं भेज रहा है। सच में कहै छै, माँ से बहुत प्यार करै छै, माँ बगैर नहीं जी पाए। अरे तुरी के सोच में के आबि रहल या नैहरा झूठ पकड़ बैठ के ई सब जे छौड़ा सबसे बतिया रहल या प्रेम से, एकरा मगर छोड़बै नहीं। हैयो, हम कहै छी कि कहीं हमरा घर से कोई चलि एतै, चाहे कि घर से कोई चलि एतै, कोई देख लेतै तऽ की कहतै? ऐसे बना। अरे तुरी के, ये छौ ये रे बाप रे शर्मा नहीं नहीं, ये छौ रे लफुआ गिरी के रे, हमरा बहुत जने बच्चा चले निकले छी रे। है है। हे हे बगिया, तोरा बड नीक लागै छौ तो आबि नहीं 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 नहीं। जरबा भतरबा जरे बतियाइ के ये तू चल, तू आई तोरा बाप के छाड़ि देबौ, चल तू आई। हे भगवान, अच्छा तऽ रहते हुए बेटी आ हमरा घर के काम काज करे पड़े है। ई छौड़ी कत्ता उड़ मारे है से ने जाए। ए ससुरबा, कथी करे है? ऐ ने मनवा के अहाँ धक्का मारली हमरा? हाँ, बाजू धक्का। के मारलक धक्का? अहाँ के बेटी भागल है ना माँ? हमर बेटी? हाँ। हमर बेटी के रबारे छली? हमर बेटी कोई चोरी चकारी केलकै हन की यौ? रबार अपने लियौ। किया? यरबा भतरबा जेना बतियाइ छलै। यरबा भतरबा की कहे, की कहे? सामने में देखलू हन, ते में के पकड़े के चक्कर में भागल हन हमरा। हे भगवान, यानी कि ई छौरी अपना ससुराल से भाग के तब छौरा से मिले आवे है। कौन के छले, के छले उ छौरा, के इहे छले? तोरा बेटे संस्कार दै छै अपना बेटी के। अहाँ बेटी के राखब नहि, छौरा। अहाँ राखू आ। छौरा कहाँ मर गए? गए? कहाँ गेलै? निकल बाहर, बाहर निकल। हाँ बाबू, आबै छियो। गे गे। हाँ। एम्हर आ, एम्हर आ तू, एम्हर आ, एम्हर आ तू, जल्दी आ, तोरा मार के ठीक कर देबो। बाप रे बाप। की भेलो बाबू? अरे तुरी बहिनी, हमर बहिन के घर वाली बुझे सूट सब पहनने छलै, ई तऽ साड़ी छै। अहाँ के छियै ये? ए यौ राजा जी। हम अहाँके कनिया छी ने। ई कनिया तऽ हमरे छै। हाँ, कहलहुँ अहाँ कखन एलियै? हम तऽ एलियै कनि हमरा एला भऽ गेलै 2 घंटा सुपर भऽ गेलै। देखी हमरो माथा कैसन छै तऽ अहाँ फोन किया नहि कऽ देलियै? आँ आ सूट सलवार पहिनने छलै से के छलै? सूट सलवार? हाँ। सूट सलवार कहाँ कोई पहिनने छलै? हम कहियो सूट सलवार पहिने छी जहाँ देखै छियै? अहे तऽ पहिनने छलै सूट सलवार। नहि तऽ हमरा सिखबै छी? देखियौ देखियौ। यौ साया हाँ हाँ पहिनने ई साया छियै। छियै, ई सब साया छियै। बड़का बड़का बाँहि वाला फेर ब्लाउज जादे नाटक नहि पहिनने करू अहाँ, हमरा नहि सिखाउ बड़ा रुपया बनि के अहाँ। किते किते ई मर्दाबे इने इने साड़ी पकड़ के घीचते तो पूरा साड़ी खुल जाते। किते किते अब की करूं? गए गए की की कहै ने मनमा? हमरा अहाँ नहि मानै, हमरा सिखबै छी हमरा? अरे तोरी के देखा देखा फौज आदमी के देखा, अपना बेटी के राखू मगर हम नहीं राखब सातो जिंदगी में नहीं। साफ फरौड अहाँके बेटी। फ्रॉड? और की पुछियो पहिले। अगे की कहै ने मनमा, तू की केली हन? कोन उ छौड़ा छलै, केकरा से मिलै छली? कोन? हाँ इएह दुआरे आबै छै नहिरा छौड़ा सब नहीं से बाबू, मिलै ला? उ ना हमरा गोर में मोच पड़ गेलै ना, तू छड़ा नहीं हाँ करे के ओइ टोला के उ सुखरिया छड़ा। हाँ दरियल बा। हाँ तो उहे हमरा गोर में के अरे मोच सरिया तोरी आबै के अरे उ छोड़ा से अभी तक तू बात करते छली, ओ छोड़ा के चक्कर में कितने पंचायती बचले, नाम हासिल करवा दे तू अभी तो ओकर पीछा नहीं छोड़ला तू। हे इएह कहै भगवान। छलियै हमरा बेटी के संस्कार यऽ की यऽ संस्कार से कहू? हाय बाड़ी में जाइ छलै के मोच पड़ि गेल, अथी पड़ि गेल। हम अभी चल आय। अभी चल। अब कब चल जबी बाप के नाम हंसा के अब चल जबी? तोरा कारण जब ने मनमा कहियो ने बेइज्जती कर, अब बेइज्जती कर रहे हमरा। हम फिर ले यार आबै छै इएह दुआरे चारि चारि दिन पर आबि जाइया नहि रह एगो बहाना मारि के हमरा अथी यऽ। नेमहान देखू देखू, जे केलक से केलक, अब हम अहाँके कहि दै छी। हाँ। केतबो किछु हो जाए पार्टी पार्टी अहाँ सटका लऽ के काज कर छी, दागब रस्सी में बांध के आ नैरा के नाम ले उल्टा टांग देब। हम अहाँके एक रत्ती किछु नहि कहब। हमरा कहियो अहाँ किछु बतिया नहि कहब हम। हमरा बतिया लेबै कहियो? आब अपना घर वाला संगे चल जेबै। कथी चल जे? पहिले रुकि जाउ, पहिले शर्त लगवा दिअ तब अहाँके लऽ जाब, ओना नहि लऽ जाब अहाँ। बाबू तोहर मन खराब छल तैं ने हम आयल छलियै। चुप। अहाँके मन खराब है हमरा दुश्मन के। हम कते बड़ी हट्ठा कट्ठा छी, 2 लीटर के दूध दै छी सुबह शाम हम पियै छी। हैं आ तू कहै कि हम बीमार छलियै कि अभियो 5 कट्ठा खेत हम टाइम के एलियै हन। बाबू हमरा से गलती हो गेल। गलती भऽ गेलै हन, तोरा कारण से बेइज्जती केलक हन हमरा। बा लऽ जाइ चारि दिन से बाद बजबै के है तऽ हमरा से फोन से बतिया ले तब हम आबऽ देब हमरा साथ। कोजरा बजेबै कोजरा? हम नहि चाहै छी कि हमर बेटी बार बार हमरा दूरा पर आबै। अरे शादी बियाह कोजरा अपना ससुराल में रहतै ना कि नहीं रहते बार बार? ठीक है बाबू, गोर लगै छी। बाप रे बा, एहन नहि तखनी ससुरवा। चलू चलू जल्दी। हाँ जाइ छै बाबू। जाइ छियै, दया लागैया। हे भगवान, हे भगवान, केहन हमर बेटी भऽ गेल, केहन हमर बेटी भऽ गेल। हैं साफ हमर नाम हंसी करवा देलक। अरे शादी बियाह कऽ देलियै अपन ससुराल रस्ते बसले कि बेर बेर चलि एतै यहाँ पर मुँह उठा के। हे भगवान, नाम हंसी करवा देलक हमर बेटी, नाम हंसी करवा देलक। कहियो नहि हमरा बेइज्जती कऽ रहल छै, आइ जाके बेइज्जती केलक हन। मगर दर्शक बंधु अहाँ सबके कहि दै छी, अगर बेटीके विवाह दान कऽ देलियै हन तऽ कहियो ना ससुरालमे रहै लए ना कि नैहरामे रहै लए। अरे देखलियै बेर बेर जे नैहरा अबै छलै लड़का सबसँ मिलै छलै, गलत बात है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे भी माता बहिन सब यऽ शादीशुदा छी तऽ अपन ससुरालमे रसू बसू, आ बेर बेर जे नैहरा चलि अबै छी आ लड़का उड़का मिलै छियै, ई गलत बात है। ताहि दुआरे कहै छी जे किरदार हमर बेटी केलक हन अहाँ सब नहि करब।